हमरा लेट भए जेतै। कथी के लेट भऽ जेतै? हमरा ऑफिस में पार्टी छै, भाम पार्टी, बुझलियै? हाँ। तऽ हम कनि लेटे से एबै। अपन माल जाल कुट्टी सानी ओ छोड़े के कह के आ सब चीज करवा लेब ने, हमरा भरोसे नहीं रहब। आ 10 बज सकै छै राति, आ नहि नहि यौ, आ नहियो आबि सकै छियै हम। कते बिजी छियै अहाँ? अरे भाई, बिजी के कोन बात छै एहिमे? एकटा साथी के बढ़ुआ भेलैए। बढ़ुआ मतलब बुझै छियै? नहि। बढ़ुआ मतलब एक स्टेप जागीर के ऊपर भए गेलै की तऽ ओ पार्टी देने छै। मांस के चोकटा, दूध, पनीर, खीर, घी, मठा, जे खा सकिए। जेबै अहाँ? पहिले कहबे नहि करलियै, अखनी तैयार नहि भेल छी। अहाँ जाय लए तैयार भऽ गेल छी। है नहि तऽ नहियो जाउ, दोसर गोटे के कनिया। हाँ, हमरा कतऽ से लए कऽ जेबै? अहाँके कतऽ नहि लए गेल छी? कतौ नहि आइ तऽ। सोलू खुम्बू खोटांग लाइए गेलू, हरियाणा, दिल्ली, पटना, निर्मल। हमरा ये सपना मे नहि लए कऽ गेल छलियै ये। तोरा से के लगत जाइत काला? हमरा से के? जाइ छी तऽ हम। अच्छा हेतै, जाउ आ सबेर सकाल फेर चलि आयब तऽ। आ माय के कहबै, हाँ। ओ जितना के छड़ा छै ने, ओकरा कहबै खाद यूरिया सबटा खेत में छिटा देला। हेतै, कहबै। मैं अखनी घर में नहि छै, कोनो गेल छै टोला पर शायद। हाँ। हेतै तऽ कहबै। हम नहियो आबि सकै छियै। नहियो कथी ले? अब भए जेतै ने पार्टी में, राति भए जेतै, कहतै साथी सर रहि जेतै, रहियो जेबै ने। राति भए जेतै, भैंसी लगहर भैंसी छै, ओकर खैर लऽ के एबै, चोकर तोकर लए के एबै तब ने हेतै यार। आ तऽ बाबू मेजबानी से चलि एतै ने। ओ कखनी ओ मेजबानी में गेल छै तऽ ओकरा सब चीज भाषा लगन बाबुए छै। भरोसे राखियो सब चीज आ। सुनै छियै? कथी ये? कहलू कि नहि नहि आबले, नहि सुनलियै यहाँ? मर चोकर आ खैर नहि हमरा लग पैसा छ। तऽ पैसा जक दूध वाली जे देने छल 1500 टका से की करलियै? आ 1500 टका अथी में देलियै ने। कथी में? यूरिया खाद आनलियै ने आधा बोरा। कहिया ए थौआ बधौआ लोक जते छै ने जमीन जथा सोहो बेच ऐ के तोरा से के लागत एते चुपचाप? देखी केहन के आ हे खैर लए के जे नहि एलियै, भैंसी के देले चोकर, तब यहाँ बुझै के बक लेल हा कहीं के नहि तऽ सब लूटि पाटि के खा जेतै। एहन लूटी पाटी ई आदमी छियै से। यै, अहाँ कथी करै छियै ये? देखै नहि छियै, आँखिमे आठ जाम होइए। हँ, यहीं तऽ आँखिमे आठ जाम होइ छौ। भागब तऽ टेटलहा। टेटलहा। जा, बकरी खोल के जाइए। के ये? हाँ। ये के? हम बकरी खोल जा? कथी ल जा? यौ नहि ये ओतऽ। रहू आबी। अतऽ यौ। कथी कहै छियै? है बकरी लिअ, खोलू, कते ओधरियाल छै ये करना। हम खोलू बकरी? मैं बान्हि देने छै केना के। आ मैं बान्हने छौ कि के बान्हने छौ, हमरा कोन ठेकान? ऐ हाथ किया अहाँके ओते चमकैया ये? हम बकरी तकरी नहि खोलब। जाउ जाओ अहाँ, जाओ जाओ बकरी। जानी ये बकरी खोए ओना धो देबै, गाछी आर में बैठल रहम चल। कोनो नहि देबै बकरी तकरी से, हमरा कोनो मतलब नहि छै। यहाँ बकरी तऽ हमरा मूर्ख चपाट बना देलकै। ई बकरी है यहाँ के मूर्ख? लाट साहब के बहु बनि गेलै हमरा कारण से। ई बकरी चरबैत चरबैत हम मूर्ख चपाट भए गेलै। ए फेर हम वएह काम जनमली करब। छोट भए के आ कहबी कि हम एक आसने में ठेकबै? छोट भए के जनमलियै तऽ ठीका पटा लेने हमर छियै। घर वाला के तू ठीका पटा लेने छी? हमर घर वाला कलेक्टर आ इंजीनियर बनल बनल छै किछो, तकर तू ठीका लेने छी? जे तोहर काम छै बकरी चरबै के, चरा ने बकरी। खाली बोलले टा सही छै कि करनो आ तोरा सही छै? खाली फुटानी करे मन होइ छ, फुटानी जे करे छी मन से। होइ छै। लोक के भाय चंद्रमा पर घर बना लेलकै ठगुआ टाट वाला, आ हमरा मूर्ख चपाट छोड़ि देलक ए, अहाँके बड़ घर वाला। चोकटा, एक तऽ आँय? हमर एक चपाठी के दम नहि छौ, सकल सुरैत नीक नहि छौ, आ चंद्रमा पर लोक घर बना लेलकै तऽ तूहू सपना तोरे देखै बड छी। नीक छौ तऽ हमरे काम दे। तऽ तोरा हम हमरे? तोरे नहि काम देतौ तो जो ने बकरी, जे तोहर काम छौ बकरी खोले वाला, खोल ना बकरी, जो ने। बेईमान लोग कहाँ के न तहन सबटा दुनू प्राणी बेईमान भए जो गेल। जे तू आर तऽ कोई पढ़ि नीक लेली। कहबे ने करैया। नीक जे कहती ए, ने हमरा लोक नीक तऽ कहतै कि नहि कहतै सरंग में मतलब सीढ़ी छै। लगा लेतिया। लेलियै ने यहाँ, ओहो हमरे धरानी, हमरे घर वाला के धरानी जे बहुते पढ़ि लेलियै, नहि तऽ ऊपर पढ़ै वाला यहाँ के नसीब हमरा में घर नहि में नहि छल। सुनै छै, ओकर माय सुनी मरि ने गेल। की की कहै छौ सुनी? तोरा 2 क्लास पढ़ेली, एकर माय मरि गेली। हमे मरि नहि गेल छलियै, जिन्दे छलै। माय कहै छै तखनी से बकरी खोलै ले, नहि खोलि के जाइ छै बकरी। अखनी केहन नीक से बोलै छौ। तोहर बाप एकरा नौकर मतलब नौकरनी में नौरी में हम कहै छै बकरी नौकरनी चरबै ला। बकरी ना, बकरी चरेने से एकटा नौकरनी। छौड़ा के तऽ 2 क्लास पढ़ा देले से तऽ टेरबे न करै छै। तऽ टेरतै केना के? हमर घरवला तऽ मास्टर छियै। आ एकरा की करिए, मुरुख चबाट बना दियो ओ तोरा बम बकरी ले ये खातिर। जे मैं मुर्ख बात घर में जे खाइए एक हम थारी के जो पड़ गो जो। नहि तऽ ओते ओते दिन से बकरी चरबै नहि छलियै गे, आ बोली मे कनि लैस होइ छै ने एक रती। है कथी के ई लैस? जे बोलै छै ने तऽ तार कौआ जकाँ जे टाइर सिना मारै छी तऽ धिया पुता के ना लोक काम करबै छै। केना के काम बोलियो करबै? कनि नीक। जेना मलकाइन अपने रह घर के लोक जेना छै, घर के तकरा केना आरती दानी धूप देखा मलकाइन दियौ, जो जो बाबू बकरी कहै छै खोलि केना के ये आबू बकरी खोलू सब सासवन बकरी के साथ, चरबै लए। सासवन के साथ। ये तऽ ई टोला पर के लोक छियै ने जे एकरा ओते शासन देखा के छै। अपन बकरी अच्छा अपन हाँ घर ये माल। आ ये बा ये काम छै अंगना में, यो कनि बकरी खोलि दियो कनि। ई जीत देतो ककरो, ई जीत देतो। नहि जो दुनू पड़ माय गई। बेटा हमरे से डहै अरे छियै। जो ना बाघ पड़ गा ना। बाघ तऽ कोइ नीक कहै छै, नीक से कहतियै ने एहि ई सब पढ़ के तऽ। की कर लेत? कलेक्टर बनि जायत आँय? ओकरा कपार में हेतै बने के तऽ बनियो कुछो जेतै। नहि बढ़त, ई बकरियो बकरी चरबा चला दे काल्हि तू हमरा भने नहि रहत। भुस्कुल बना देली जो हम ना। कलेक्टर बनिए नहि बनिए, अहाँ कथी लए हमरा से मुँह लगबै ओए, छियै? मुँह तऽ नीक छेबे ने करल छै। नीक नहि छै जुंगरा। तऽ अहींके मुँह लए कऽ हम सब ठेल धान माल छौ बकरी छौ लए ले, ओकरा सबक ठाई नहि कर, हंसुओ लए ले। ओकर दौड़ नहि छियै, ओकर। जो घासो काटि लिअ, बकरी चरा ओकर लिअ, नहि चलि छियै। आबियौ। हम किया जेबै? उ के जेबै? हम घर में धंधो करिए, चूल्हे कोला करिए, बकरियो चरबै लए घासो नौकर करिए। छौ, माय देने छौ, जाउ ने यहाँ बाप बकरी देने लए के अहाँ जाउ। तोर बकरी चले तऽ जोर जोर। गे एते बकरी छागर पाठी जे बेचलको तऽ हमरे काड़ा बना देलको, हौसली है गे एना के बजै एकटा छौ। 300 कहियो किन ए, आ खाइ जाइ छी एक थरिया के, देह छौ तिरी रिरिया, पेट छौ हारी। हम अपन हम अपन माय बाप के खाइ छी। अपन माय अहीं के बाप माय के बाप कमे जाइ छौ दिल्ली कमेला पंजाब खाइ छौ, गै। कमबै लए, कहै छौ दिल्ली विदेश कमा के आनै छौ कि हमरे घरवाला के कमेला खाइ ए छौ? खटै छियै तऽ खाइ छियै, अहीं जोका बकरी नहि अहीं जोका चरबै। सुतल नहि 24 रहै घंटा छी। पढ़ै लिखै छी किछो ने, किताब मे क पढ़ै छी कि ख पढ़ै छी, किछो ने, सुतल रहै तकर जरूरी तोरे छौ। छी। हमर ककर जरूरी हमरा नहि। मलकाइन छियै, गिरथाइन छियै। नहि लगा से मुंह नहि लगा, चल चल कार कौआ से बकरी चरा। कार कौआ हम छियै। जो बकरी चरा आब, किया जेबै हमे बकरी चरबै ले? जो। आइ से ओहि बकरी दिशा थूको ने फेकबू। तोरा दिशा के थू फेकतो? चल। तोरा दिशा लगल रहिए छोड़ा से जान पर लगल रहै छियै हमे माय बेटा के, एके पेट ये दुनू टा के। उ बकरी चरबा छौ तोहर, बकरी चरबा। बकरी चरबै वाला छै तऽ बकरी नहि चरेतै तऽ कथी जेतै? अथी करै ले, मास्टरी करै ले, जागीर करै ले, पढ़लो लिखलो बकरी चराते पढ़लो खस्सी लिखलो हेतै तऽ रहतौ छागर तहने। झुमका लेतै झुमका, आ मुरुख चौपट भए जाय नहि पढ़तै अगर बकरी चरा देतै। इहे एहने एहने बुढ़िया घर फुटानी होइ छै, घर जे फुटबै छै इहे इहे करतूत पर घर फुटानी बुढ़िया कहीं के नहि तन डह मरू। हम जेबै बकरीमे, हम नहि जेबै बकरीमे, ओहि नंगा मरू आ जर। अच्छा बा हाँ एहिना जे छै से नोचि नोचि बकरी सबके छागर सबके खियाबैत रहू। आ तोरा काड़ा घर खसल छौ काड़ा कहलियै बकरी हौसली। खोल के लए जाओ तऽ नहि सुनली। माय बेटा दुनू टा एली, हमरा एकदम से ढहि लेली आ दुनू टा माय बेटा घर ढुकि गेली। आइ तोरा खाय सबके बेर में ओइ एक हंडी भात कर के राखि दै छौ, एके छाक में उड़ि जाइ छौ। तोरा सन सन जनी जाइत क ओछाने ल जो जतिये दुई भरू तऽ सुतले खियतिये बकरी के। हमरा संगे जनी जात, तोरा संगे कोढ़ीबा कोढ़िनिया मरल छै, न कोढ़ीबा कोढ़िनिया बोझल न। खसुआ कहीं के नहीं तऽ जब एते तोरा 10वीं सिखे मरद के झड़। जब एते 10वीं तऽ कहते कि ई हमर वाला छागर पोसला छियै, एकरा बेचबै तऽ हम काड़ा पायल हौसली लाबी करत। हम तोर चढ़ेबै कते हाथ मुँह चमकै छौ हम खाय में अगाड़ी छी ने तऽ ताहि दुआरे देह में चिकन तोर ठोपी बदल फटा न पकड़ल छौ, तन। बुझली ने? चिकन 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 ठोपा। ठोपी। जो ने, नहि कर ने काम, जो ने, हम अपने करबै, जो। बड नीक आ मुँह एकटा कान। टका जे लेबही ने तऽ तखनी दै के तब ए, छोलनी तोरा रखे। हमर टका से हमरा ए, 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 दे। अभी के झगड़ा छै रे। झगड़ा नहीं रहता है। इएह टा ई मौगी जकाँ तखनी से हमरा हाथ बोली चमके छो चमके एको के रत्ती कहै छै। ढंग के बोलै छो हमरा से। आ तोरा से जेठ जेना छै सौतीन रह तेना के देखो, लड़ैत रहै देखो छो ओकर हाथ मुँह। हरा शंखनी। आ तोरा से जेठ छै भौजी छियै तऽ एना भौजी संगे लोग तो बर्ताव करै छै? भौजी छियै तऽ कनि बोलियो में लैस गुदा रहै छै ने। ई जे हाँ, बोलै एकर छो बड़ लैस गुदा ई जे छै। बोलै छो तऽ बिल महक मुस मरि जाइ छै दाँती लए। देखिए देखिए। आ तू मरे छी तऽ घोड़ा नहि भागै छै मरै खोलि छी, कऽ खुलि मरै कऽ? छी, घोड़ा घुलि कऽ भागै छै। की कहैत रहै छै जेना हरबा चरबा रह ये बकरी खोलि लिअ ये हे ई कऽ लिअ अच्छा, हे तोरा ओ की कऽ कहतौ? लिअ। तोरा की कहतौ? तोरा की कहतौ? तोरा की तोरा की कहतौ? कहतौ बाबू गो सुगा गो? कम से कम बाबू सुगा कहै छै कहलो ये पढ़ली बौआ लिखली नहि तऽ बकरी नहि चरेबी तऽ कथी करबी ए तू पढ़ली लिखली तऽ तोरा लाज साफ कहतो आ हमरा जे छै से नौकर छियै घर के नौकर नहि छी लेकिन काम करऽ पड़तौ ने खाइ छी कतऽ से आबै छै खेनाइ एकरा करऽ पड़ै छै ने आब भेलै एने करऽ पड़तौ तोर बोरियो का आ तोरो करऽ पड़तौ आइ से कुटियो देखियौ एहिना अहाँ से जब मुँह लगबै यदि हमरा से केना मुँह लगबै आइ से नहि कुटी काटबो हाँ, नहि देखियौ भैंस के खियाबो देखियौ बुझली बाबू गो भैंस चढ़बै लए जेबो एनी एतऽ हाँ बाबू की क्या लेते देखिए बाबू गो अही दुनू प्राणी सब बीड़ी बात सुनी एकरा आर के इएह छै तरीका ऐना के बैठो ई ऐना के बैठो अरे कनी देख भाई तू कनी नीक जकाँ बर्ताव केना करि के बोलबै हॉर्न लगा लेबै हम पूछै छियै एकरा कतऽ कतऽ पढ़ै लए नहि देलही बीड़ी गाजा भांग छोटे से पिए लगलै नहि पढ़लकै मानि ले तऽ पढ़लकै नहि पाँच सात टा बकरी छै कोनो भी समस्या में बकरी बेचे छै तऽ एकटा समस्या के ए समाधान होइ छै। मान ले वाला सब टका तऽ तोरा में बुरा देलको बाबू हमरा देलकै पढ़े ले जो हम पढ़बै देखी अखनिए से ई की कते फुटानी करै छै ए अहाँ तऽ बीच में बजबे नहि देखिए देखिए सुनै छियै एकर गप सप हाँ हाँ गप सब वाला देखी ने तऽ देखी छोट भाई छियै कुछो नहि लगेने छै एकर देखी चीटिंग उघारे छी चीटिंग फिटिंग खाय लए नहि भेटै छौ? 24 घंटा रहै छै घर खाय में लए, दारू खाय पिए लए। मने ऐ घर में मुंह खाना देखै छी बनबे करै छै, आँय? मुंह एकर चोंगी जे लगै छै से एहि आ खातिर तोहर देखो गाजा हलमाना मुंह जोका हलमाना मुंह जोका तोरो अरे भात खाय अरे छै, मैं रोटी गे। खाय छै। मेगे आई अड़जाम भागवत देखी एकर ई झोड़ा अनुशासन से बाहर भए गेलो अरे ई कथी के हरदम हल्ला छै हमरा दुआरि पर हाँ ई जे हमरो से मुंह लगबै छौ हाँ। कनियो से मुंह लगबै छै बाबुओ से मुंह लगबै छै गाजा पिए छौ दस दस चिलम के मुंह चोकटी देखै छी आ मन सनकिए जकाँ बाजै छौ पिए छै गाजा तोरे पैसा के पिए छै देखी केना गाजा। करै छै। चल पैसा के पिए छौ कथी मुँह लगबै छै सब बापो सब मुँह लगबै छी भाइयो सब मुँह हम सब हमरे कही हे ओकरा लगेलही तऽ लगेलही कार हाँ, सब हमरे कही हम हमरे कोई ना बाप ककरा मुँह लगबै छी आ भैया के मुँह लगबै छी भैया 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 जो करो तो तब तोरा मौगी की- मौगी के पार्टी सन ले जो तकली छै लोग तकली सा देखिए छाला के कपार में बाजार खसुआ एकरा जे कहै छौ कै दिना से जे कहै छौ तोरा पासपोर्ट बना दे एकरा विदेश भेज दे किया ने मत सुनै छी हाँ, आ तू तू घर में रहबी एकदम कोढ़िया जोका हम काम नहि करै छै काम करे छै काम करे छै ई नहि जेबै विदेशो विदेश में काम तिदेश। करतै तऽ विदेश नहि जेबी तऽ एहिठिना गाजा पीबी आ मरबी कनपट्टा के मोबाइल हम गोटे दिना छोड़ा देबो तोरा हम मरबै आ जीबै तोहर प्राण लए के जीबऽ देखै छियै आँय? कथी लग ओकरा मुँह लगल जवाब दै छियै हँ जहने मुँह छै तहने जवाब मिलै छै दियौ ने ई तऽ दै छी दूध गाजा भांगरै छी भांगरा मच्छी तऽ छेबे करै भूसी अरे सुने ने, अरे सुन। सब एकर कारण से हमरा घर आ बाप बाप कहली सुनाबै छै यो यो हम साँझ खिना आबै छियै कनिया हम साँझ खिना आबै छियै चारि गोरा का आनि कऽ पंचायती लए कऽ जे जहाँ छै से फाँटि बाँटि दै बुझली एकरा संगे हमरा रे सब धन संपत्ति बर्बाद कए देतै ई जब तोरा आर के सामने में हमरा ई मुंह लगल उठै छै आ तोरा आर के कतऽ चलि जेबी सामना में मुँह नहीं लगबो तो परोक्ष में लगबो देखी देखी परोक्ष में शांत रह शांत की हम चला एक रति एतै शांत घर नहीं रहबो परिवार बाबू अलग कहै छै ने, अलग एकटा नहि गेल छै अखनी असगरे छै तब तऽ ई हाल है काल्हि खुमा बौधी एबै तब कोन हाल हेतै बियाह के ए बौधी वाली गारू जारो हे ई तऽ बैठा देलकै के जहिया बियाह से एलै तहिया से लीला लगा देलकै घर में लीला तो ही ले जो ना कोन रे हमरा जो किया ने हम ई बले छियौ एकरो घर एकरा बाल एबरी लागी हम कह दे छौ बाबू ई अगर रहतो जर में तो हम दुनू प्राणी बाजार में डेरा लगा रहबो हमर साँझ खिना आबै छै फाइट बैठ दे और गल चुप कर हम नहीं रहे सब तरुआ बगरुआ के कमाल छियो तैर तैर के जब ओहि घर में दै छौ भौजी खाय ल ओकर कमाल छियो ई सब की एकरा कहलियै रे दिन लगुआ तऽ ई पढ़ै लिखै लए छोड़ि देलकै दिन लगुआ आब ओ फानै छै रामलाल तीन हाथ दुनू प्राणी के डंटी दुरुस्त छै बियाह तोरा आर के जे कहै छी ओकरे टा पार्टी सन लेने रहै छी सब गलती हमरे में छै तऽ छौ ने तऽ सब गलती छौ ने कथी गलती छै एक रति विचार करै छियै जेठ भाय छियै रामलाल 10 गोड़ा में जाइ छै 10 गोड़ा चिन्है गे छै करी जीवी जेठ छियै तऽ उ जे जे कहतै से से हेतै उ जे छै गोरकी मुँह वाली कखनो कहतै ये घास काटि लए जाओ कखनो कहतै बकरी चरबै लए जाओ कखनो कहतै भैंस के कुट्टी दए दियौ कखनो कहतै थारी धोइ दियौ तऽ सब चीज ओकर करैत रहबै ओकरा तऽ अबरी कल्ला पर मसाला हम नहि पीस देलियौ तऽ कथी लए बचै गोरकी के सुनतै मौगी एकरा नोचि लेतै ने। नोचि लेबै, हमहूँ नोचि लेबै। ककरा नोचबी ए? ककरा नोचबी? आँ, ककरा नोचबी? तोरा बियाह नोचबी। नहि भेल छौ कुंवर ठेला तब तऽ ई हाल छौ, एहि घर के ई हाल केने छै ई। आ जब बहू भी घर हेतै के एकरा, हाल तब ई बाली की करतै? तब ई की रहऽ गे। देतै घर के? अखनी एते मेधा छै, मिलान छै घर में, तऽ दू कट्ठा कतौ लऽ लै छियै तऽ ऊपर माथे बढ़ल जाइ छै। तू तऽ गाय भैंस कते कतौ लऽ लेतै तऽ तू तऽ कथी कते लए तू सुन्दरी एकरा छी जे बोझा सब हम जानै नहि छियै। करबै, हमर घरवला नीके बात कहलकै। या तऽ भीड़ करि दौ, गेल छै पंचित के लाबै ले ने, साँझ तलक एतै घर, या तऽ भीड़ करि दौ तऽ घर में रहबै, आ नहि भीड़ करि देबै तऽ हमरा आरके दुनू प्राणी तू तऽ बजार केहन सुन्दर छी ने जे भोर के भनसा करै छी तऽ बिना कुल्हा निपलो भनसा कए लै तऽ छी। ओहो भफेलहा खाय ले मिल जाइ छौ, आब ओहो भफेलहा रोटका नहि भात मिलतौ। तरकारी जते हाड़ी में लगल भफेलहा रहै खाइ छौ। छी ने ओहो नहि मिलतौ, और पदर सट्टा पकड़ि लेतौ। पजर सट्टा वाली, पजर सट्टा वाली। हम नहि बुझै छियै ओते बात, हमरा बिन तीन कए दे जो, हम नहि बुझै की देखै छ? चल ए काल सब हट, नहि भिड़बो तोरा आर में। बिमैच गेल छै। गोरकी एक देखै छ, गया पियै छै, भांग पियै छै, हरदम आँखि लाल करै छै। कखनो भौजाइसँ झगड़ा, कखनो भैयासँ झगड़ा। की करबै एकरा? हवे हमरे कहल कहबा ले हमरा भे ओ कहे अखन बियाह हो ने भेलै 5 बरस जे बजर खसुआ रहि जाइ दिल लगुआ, तऽ एकरो बियाह शादी भए जेतै, एकरो माने भविष्य नीक भए जेतै ने। आ नीक भऽ जेतै आ 2-4 साल रहतै तऽ जमीनो जथा लेतै। देखा, जाबत तू ओकरा नहि तड़केबह ताबे ई ठीक पर नहि एतै। हमरा घर पर जे हमरे धए कऽ दै छै एकदम गनगना मौगी के एहन एहन बात लए गोटे दिन जे मौगी नोचतै तब एकरा करनी पर एना करै छै। हाँ। एकरा करनी पर।